आए हो मेरी जिंदगी में तू बहार बन के, आए हो मेरी जिंदगी में तू बहार बन के, मेरे दिल में यूं ही रहना, हाय मेरे दिल में यूं ही रहना, तू प्यार प्यार बन के आए हो मेरी जिंदगी में तू बहार बन के, आए हो मेरी जिंदगी में तू बहार बन के। बुझी कि नहीं बुझी? डार्लिंग, कितना दूर है आपका घर? कितना दूर है? हाँ, अब डार्लिंग। कुछ दूर आगू जो है मेरा घर है का, बुझे? डार्लिंग मेरा तबीयत नहीं ठीक है, पाँव दुख रहा है। मैं आपको बढ़िया से बेड पर सुला के करुआ तेल जो है करछुल में जो है गड़का के आपको मैं मालिश कर दूंगा, उसमें लहसुन डाल के। बुझी कि नहीं बुझी? हाँ डार्लिंग समझे। हाँ, काहे कि आपको मैं ब्याह करके ले जा रही हूँ, आप मेरा हुए बहू और मैं हुई आपके से, बुझे कि नहीं? जी हस्बैंड जी। जैसे आप जो है 7 फेरा खाई हैं, है ना? हाँ। भोला बाबा के मंदिर में क्रिया खाई हैं। हाँ। तो सब बात को जो है आप देखते हुए अपना पत्नी के धर्म निभाना है आपको। जैसा आप बोलिए डार्लिंग। और मेरे घर का लोग कोनो बात बाजेगा तो उस बात पर ध्यान नहीं देना है डार्लिंग, सीधे उसको डपट लेना है। डार्लिंग क्या? भूख लग गया है। अरे डार्लिंग घर चलोगी तब ना आपको जो है चूरा भूज के डार्लिंग। उसमें प्याज और मिर्चाई डाल के नमक छीट के मैं आपको खिलाऊंगा। डार्लिंग आई? क्या मैं हुआ? चूरा नहीं खाती हूँ, मैं खाती हूँ मैगी, हाँ? चाउमीन, हाँ? बर्गर, हाँ? पिज्जा। बुझिए आई? चूरा खाती हूँ तो मेरा पेट खराब हो जाता है। अरे आप जैसा कहेंगे वैसा ही बनेगा। मैं आपको ला दूंगा पिज्जा, बर्गर, मैगी, बुझे कि नहीं? और आपको क्या कहते हैं, क्या बोले थी? पिज्जा, चाउमीन, चाउमीन, चाउमीन। ये सारा चीज मैं आपको ला दूंगा, बुझे कि नहीं? हाँ। Okay darling. Okay, I love you. I love you too darling. यह यादा पर तो हम जे दीवाना भ गेल छी, बुझलहुँ? सच में डार्लिंग? गेल रही सोनपुर मेला घूमे, लेकिन ओहि मेला में जे है अहीं के देख के हमरा जे है जी से पानी टप दही गिर गेलै। बुझलियै? डार्लिंग, डार्लिंग एक बात बोले? कहियौ ना। आप ये होठ में लिपस्टिक क्यों लगाए हुए हैं? देखिए सजना जो है सजनी के लिए संवरता है, बुझे कि नहीं? और सजनी सजना के लिए संवरता है। अरे जब मैं फैशन नहीं करूंगी तो आप मुझे कैसे चाहेंगे, मुझसे मोहब्बत कैसे करेंगे, मुझसे प्यार कैसे करेंगे, पत्नी का जो है रीति और रिवाज कैसे निभाएंगे? डार्लिंग सब बात छोड़िए, घर कब पहुंचेंगे? बस बस आ गया, जल्दी चलिए ना। 10 कदम के बाद मेरा ही घर है। जल्दी चलिए। आओ जल्दी, जल्दी आओ। फटाफट। यही मेरा घर हुआ। डार्लिंग ऐं? आप बोले थे कि मेरा पक्का का घर है, ये तो टाट का घर है। अरे मैं आपको झूठे बोला था, अगर झूठ नहीं बजते तो मुझसे ब्याह है आप कैसे करते हैं? तो डार्लिंग आप झूठ का सहारा लेके मेरे से शादी किए हो। क्या कीजिएगा, प्यार के खातिर झूठ बोलना पड़ता है, बुझे कि नहीं? यही देखिए मेरा घर द्वार है, देख लीजिए, यही आपको मरैया में मैं रखूंगा। यहाँ पर जो एसी जो है क्या? लगाने की जरूरत नहीं है। बुझे के कि नहीं? छथिन? बाबूजी? ई? के माय के? डार्लिंग। आई दुल्हा के लिबास में? डार्लिंग, ऐं? ये बाबूजी। कौन है? कुछ नहीं बोलना, यही मेरा पुतौ है, पुतौ है झोठिया। बाबूजी। कुछो नहीं बोलना, दबदबा देगा तुमको। हे भगवान, ई दुल्हा के लिबास में किया छथिन? ई मौगी किया छै? ई बर वाला माला। आ, कनिया नहीं बात बुझलियै यहाँ? आय? नहीं। ई मौर माला जे छै कोन आदमी पेरै है? जकर शादी होए। त हम शादी क के आबि गेलियै ना। के माय गे? हाँ। शादी क के आबि गेलखिन? हम्म। बाबूजी किया नाक कन कटाबै छथिन? सुनिए ना। ई की काज छथिन आँय? बहू जी कि हमरा पर हाँ, इनकर बेटा को सबको गांव में हंसाए बुझियौ हंसाए कि चुनल चुनल के बाप बुढ़ारी में शादी करलकै ये कनिया यही दुआरे तऽ सुविधा खोज के आनि देली हमरा हन। दुआरे नहि हैं? खोजथिन बाबूजी। अहाँके जे धिया पुता होतै तऽ इएह बेचारी गोदी में न खेलेतै हैं? हमर घर आ पोता वाला। पोता कहतै हमर घर वाला और ई मिलकर हमर धिया पुता के खिला लेथिन ई मौगी के घर से बाहर कर देथिन नहीं, हे सासू माँ हे सासू माँ गोर लगे छै अहाँ के निकल जाओ हे- किया हे हमरा ससुर के कन्या, बेइज्जती हे। करबै मैं अहाँ? इनको छोड़कर कहीं नहीं जाऊंगी डार्लिंग हमरा शौक पर अहाँ पानी नहि फेरू बुझलियै की पानी? शौक पर पानी नहि फेरू अरे ई त इज्जत से पानी फेर देलखिन त सब कम की पानी फेरिए इज्जत पानी में डुबा देलखिन ई त हैं गांव घर के लोग सुनते त की कहतै हमारा अखन उमर शौक करे के नहीं है से आय भगवान। हमरा अखनी जे मन जाय है मटर पनीर पर ऐं मुर्गा के लेग पीस पर ऐं तऽ हम खेनाइ छोड़ि दू खेनाइ हम छोड़ि दू बाबूजी हम हुनका एते कुछो नहि कहबै खाली एहि मौगी के जतऽ से लेलखिन ओतऽ पठा देथुन हरगिज कियाकि नहि। गाँव घर के लोग एकरा हिनका हरगिज नहि। घुसि कऽ ठेस कऽ मारि देतनि सुनिए ना अहाँ की जाने मेरे गेलियै हमर मांग दिल में के बात सिंदूर भर के ये लाया है मुझे समझी हाँ छी हम तोरा से बात नहीं करछे अपन ससुर से बात करछे तू क्या बीच टप टप बजै छै क्या हाय, हाय, क्या हाय, बजै टप हाय। टप तू निकल बाहर हट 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 हमरा बहू के देह में टच नहि कऽ सकै छियै बुझलियै कि नहि आ जखने यहाँ टच करबै तऽ हम अहाँके मस कऽ देबै हाँ ससुर पर के पुतोह पर हाथ उठेथिन फुतरा फुला दे फुतरा फुला देब हम ओहो एहि मौगी के कारण तऽ अहाँ की बुझाइया अब ई मामूली आदमी नहि भेलै ई बहू भेलै हमर आ हम ओकर सैं भेलियै बाबूजी हम्म। हिनका लोग जिए के बात नहीं रह देते चल नहीं देते डार्लिंग। मुंह उठा के चल नहीं पैथिन ई सुनिए ना मुंह उठा कऽ हम किया नहि चलब ऐं अहाँ की जाने गेलियै जे बुढ़बा के की की दिक्कत होइ छै आइ भिनसर का दालि भात तरकारी काटि कऽ दऽ दै छली लेकिन भोकासी फाड़ि कऽ बनै छली डार्लिंग मत रोइए देखियौ मैं आ गई हूँ देखियो। आंसू पोंछने के लिए अखनी जे कन रही हूँ हम तऽ बाबूजी बेचारी तोरा मार दऽ देबै आंसू पोछे ले तू निकल सुनो ना तू चल जितना अधिकार तुम्हारा है ना उससे ज्यादा अधिकार मेरा है इस घर पर हाँ समझी ना जे कहतौ डार्लिंग अब तुम इस घर की रानी हुई और ये हुआ नौकरानी हां हम्म। नौकरानी हम सम- हम दुन्नू के कदी भगा देब दुन्नू के हम आ पुतहु भेलियै अहाँ, मैं पुतहु नहीं भेलियै। जाऊंगी तुम इस घर से निकलोगी गेट आउट होगी तुम धोची तोरा की लगो हम भाग पर किया छे घर में हमर से बियाह के कलौ ने हां तो तेरा कहने का मतलब क्या है हिनकर बेटा के पता चलले तो हिनका घर में रहना मुश्किल कर देते रहना मुश्किल देखियौ कनिया हम बहुत दुख सुनिए ना। सहली आ तकलीफ सहली जैसे तू शादी करके आई है ना उसी तरह मेरे मांग में सिंदूर भर के लाए हैं ये मेरे को हाँ बाबूजी हमर आ एक चुटकी सिंदूर का तुम क्या जानो हैं उसका कीमत क्या होता है हैं? बाबूजी हम जाने छियै हमरो मांग में चिपकी सिंदूर पड़ल छै तऽ जरा से पड़ल है की तऽ की होय अपन सैन लऽ कऽ रहू आ हमहूँ अपना बहू लऽ कऽ हे रहब भगवान। की डार्लिंग बाबूजी हाँ, गांव घर के लोग हैं? इनका बेटा के रास्ता नहीं चला देते ए। की चाहे छथिन आइ हम सब चौकी मुंह पर उठा हम के चलू मुनुर मुनुर तकैत रहै छली का टुक टुक तकैत छली रहै छली का आइ आ यहाँ दुनू प्राणी चढ़ केवाड़ी के लॉक कऽ लै छलियै हैं? डार्लिंग दाइले भात हिनका खुएला से नहि होइए हिनका कहऽ के मतलब की दुनू प्राणी के बीच में हिनका सुता लेतियै कहे के मतलब ई नहि अरे हमरा जे चाही हमरा जे शोभा सुंदर चाही से पुछलियै कहियो आ जब अहाँ दुनू बेटा पुतहु नहि विचारलियनि तब जाकऽ हम अपने से ई व्यवस्था केलहुँ हन अवस्था के हिसाब से व्यवस्था तुम्हें इस घर में रहना है तो मुंह बंद करके रहना पड़ेगा नहीं तो तेरे को गेट आउट करूंगी यहाँ अबे से। जुबान बंद कर तो अपना अरे जुबान उसको बंद कर। बोलने दो डार्लिंग उसको बोलने दो उसको बोलने से कुछ नहीं होगा क्योंकि घर का गार्जियन मैं हूँ ये राजपाट और ये जमीन जाथा सब मेरे ही नाम है सच में डार्लिंग हाँ यो मोटकी कुत्ती कमीनी भैंसी भैंस के औलाद कही के तन तू हमरा ससुर के केना फंसा लेली गे सच केना फंसा लेली मेरे ससुर को भैंसी की औलाद नहीं कह सकती है तुम कैला के कहिया ई भैंसी एकर बाप भैंसा एकर मतार भैंसी सब पूरा खानदान एकर भैंसी केहन लगे है मोट मलंग ए कुत्ती मेरे को गाली निकालने पर मजबूर मत कर तू वरना मैं निकल मेरे घर से निकल ए हरगिज ने ए, आई दुआरे कहीं से भी खून नहीं बह जाऊंगी, जेतै कहीं भी आई नहीं दुआरे जाऊंगी खून यहाँ से। बह जेतै भाला चलि जेतै लाठी चलि जेतै बुझलियै कि नहि? डार्लिंग अंदर जाइएगा कि बाहर में बेइज्जती करवाइएगा मेरा डार्लिंग चलिए वहाँ पर गोसाई के गोर लाग लेंगे आ अंदर में सुहाग रात का रसम जो है पूरा कर लेंगे हाँ ठीक है। बाबूजी कतऽ जाइ छथिन देखे घर में नहीं बाबूजी घर में हम सुतै छियै बाबूजी घर में आय से यहाँ घर में नहीं सुतबै आय से यहाँ बाहरा में सुतबै बुझलियै आ आ घर में हम दुनू प्राणी सुतबै। मैं आई चौकी पर बहुत राज भोग लेली। सुन। अब राज अहाँ के भोगे नहीं देब। जितना बोलना था बोल चुकी हूँ, अब मैं और मेरा हस्बैंड घर में सोएंगे, तुम बाहर। दांत से बाहर जाओ, दांत अंदर कर बेसी बोल जाता। बाबूजी, बाबूजी, बात सुन सुन, बात सुन सुन। हट, हट, हट। ए, बाबूजी कभी आ गए। बाबूजी के बार खोलथुन ना, के बार खोलथुन के my के my नाक कन कटा दल के, गांव में घिना कर छोड़ दल के, घिना के छोड़ दल के। कनको उम्र के लिहाज केल का आय बुझी तो सब्सक्राइबर बाबू अपने सब यो कि हन हमर ससुर केलकै एना हिनका करबाक चाही ई उम्र में, ई अवस्था में आय जे उम्र भेलै राम राम जपे के ते उम्र में जाके बियाह कऽ लेलकै या ई शोभा दै है? बड़ बुजुर्ग भेलै, धिया पुता के दूगो ज्ञान के बात कहते, ई ज्ञान के बात की कहते? अपने भ्रष्ट भेल है छोरी मुगी के चक्कर में, अपने अवस्था नहीं देखे, जुआन मुगी से सब बियाह कऽ के लऽ के चलि एलै। कहियो तऽ अगर बड़ बुजुर्ग एना करतै तऽ धिया पुता केना करतै? केना करतै धिया पुता? अहीं सब कहियो तऽ।